अहाँके चिन्है छी, अहाँ कहाँ नाम दादी ओइ पा नहीं बुआ नहीं काम खाली जो भाई मर दे काम दिया कहाँ कर लियो कनिका हेल्प कर दै छियो ने हम अपने धऽ ले बुआ रे ए हाथ नहीं होतै दुआरे कह लियो। कतू जाइ छी नहीं मिले। हाँ कपड़ा दुकान में तब फिक्स से काम खाली होते जाइ छी स्टाफ बन जाए। साजी नमस्कार। नमस्कार नमस्कार नमस्कार। कहू की लेब? कहू लेब कुछ नहीं जी, हमरा काम चाहिए। काम? हाँ यो हमरा सबके तो देखी जब बिक्री बाटा पूरे चौपट भ गेलै, भोरे से तो बहुनियो नहीं के लिए है। एतेटा दुकान में हम कतू ऐठ के स्टाफ बन के काम कर लेब। काम करबै त अपने के पैसो चाहिए ने, बिना पैसा के तो नहीं नहीं काम हेतै। हां त बिना पैसा के अहाँ के फ्री में काम कर देतियो। पैसा न है हजूर, बुझलिए काम बिक्री बटा न, अभी स्टाफ नहीं रखबे हम, बाद में आएब अपने। साहु जी एक एक घंटा के दो न दू, एतबे काम क के हम चल जाएब। काम धाम नहीं है अपना ला आ होते नहीं कोनो बात। साँझ जत जाइ छी तत जतरे खराब होइया, बुझ गेली कैला खराब होइए, हमर बहू के मुँह नहीं देखने छी ओइला। जा ओइ घर में हम कैला जाओ। खनिया हां एनिया बना कत भेल बैठा। देखो ना हम खेते जाइ छलियो है ना। हां त डमरू भेटल छलिया। त कथी भेलै डमरू के? कथू नहीं, हमरा की कहै छलिया तू अपन जीविका राख ले आ तहु भीने रह। त अहाँ के की विचार हबे? हमर कुछो विचार न है, तू सब नीक से हमरा रखबा त हम तोरे में रह। त हम आके कथी के दुख the देलिया? दुख त कथू के नहीं देला, टोला पड़ोसा के लोग कहैया एना एना तै लागी तोरा कहै छियो। देखियो my टोला के बात सुन के जे से फैसला नहीं लू बुझली। हम आके कुछो के दुख देब त बेटा के कहबै आ बेटा कुछो के दुख दे त हमरा कहू। नहीं तो नहीं दै छा दुख ना, हमर बेटा दुख दे केना आगि उठैयो। हां त भ गेलै, ओइ बात सब के छोड़ दियो, ओते टेंशन नहीं बकू। खाइला कथी बना दो अखनी? खाइला हां बिरिया के तरकारी बनाब ना। बिरिया के? हां हम पार लेने छियो त बिरिया के बना दै छी, ओते लै लफड़ा में नहीं रहू बुझलियै। हां नहीं रहबे। एगो बात कहियो? हां बिरिया छोटकियो के the देबो। अब से हम क्या नहीं गेली पढ़ने छी त अहाँ जनबी नहीं, हम गार्जियन थोड़े छी। ए हम नहीं देबे, छोड़ the एगो बूटी देबे न करे का हम दिए बिरिया माया लाग जाय त तोरा कहै छियो। त भ गेली ओते माया नहीं जगाओ, हमरा छी बनाब। जा खाना बनाब ग, हम जाइ छी दूरा पर। लवली लवली कथी? माय कत है? घर में। भैया माय के हाथ दुख तकलीफ केला दै छियै? है पगला उगला गेली अहाँ काम क कैलियै त माय के हम केला दुख देबै? अहाँ दुख नहीं दै छियै? नहीं। त ओहने माय कोन है आ पूरा टोला लोग के कहने घुरे है? माय के ला कोन है? कहे बोलू हमरा रूपचन मां नहीं करैया आ ओकर बउआ नहीं करैया, डट पीतिया डमरू हमरा कहै छली। डमरू कहलक है? हां ये दोसर तेसर के बात में नहीं रहू बुझलियै, मताई रहा दोसर तेसर के बात में लटकल, अहूं छी वही बात में लटकल। जा डमरू पमरू माय के कहना कह तू जीव केला कर रह केला रहबे झटका में आ झटकी में आ अहाँ के कहे दुख दै छी हम बोलू। ये जे से अब बात में रहूंगा जा खाऊगा। अखिनते हम एलिए त सार उ हमरा कहै छले। अब हम क्या नहीं गेल, हम घर से निकली छी, हम निकली छी से हम बुझबै। सार बुझ गेली, हम बुझ गेलिए, छोड़ दियो। सार टोल पड़ोस के दू चार टा नाना फरफरेबे करते, फरफरेला से कथी बिगड़ती रूपचन के? कुछो नहीं। सार कहता केहन केहन बात हमरा दिमाग में धरिया। ई सार डमरू के कोनो काम धंधा रहे नहीं, सार ट्रैक्टर चलबे आ ट्रैक्टरे सन दिमाग को रखनी है। सुखी पुरवा लिया? हां तेरे कोर फुट्टा पता चल गेल छली, वो तो पेट दर्द करे हम और अपने कैला की जाने गेली अपने दर्द करे हम कैला दुखाए से अहाँ के था नहीं है? कोर फुट्टा भूखे दुखाए है, कुछो नहीं खैलिए से। कथी घर में से चार फाक के रह जाओ। आब गेल छली काम खोजला त आब हमरा कथी कहै छी? त कथी के मतलब काम नहीं गेलिए? जत जाय छली तब तो कहै छले कामे नहीं है, कामे नहीं, तो हम कथी करू? एते के लागी काम है, अहाँ के लागी कामे ना कतौ। साचे कहै छी, विश्वास करू ना। विश्वास में घर चलता है? हम विश्वास करबे करबे तकर मतलब घर चल जतै। त आब हमरा कथि कहै छै, जकरा ल जाइ छी से कही कोनो काम नहीं, धक्का मार के बिलका दैय। एगो काम करू विदेश से चल जाओ। ए भाई विदेश जाइला ढौआ चाही नहीं कि तुरंते चल जाइए? कते ढौआ चाही तोरा लहौ से? हमरा ला नहीं तोरा बाप ला है नहीं। हम कर्जा वर्जा नहीं लेबे केकरो से। रे कर फुट्टा त न विदेश जेबे न कोनो काम काज करबे त हमर दिमाग चटबे। देख हाथ सम्हार के बोल, आ हमर हाथ जे कहूं उठलौ त जेहो हड्डी सेहो नहीं रहतो। ले मार न, ले मार कर फुट्टा, मारबे त मरबे कर, मार के फेंक न दे। के दैया मार होई ही बुझाए। दो भाई तोरा हम केला मार के फेंकबो, तू ही हमरा मार के फेंक न दे, हम चली रेस्ट कर। कत्ता कत्ता त काम धंधा नहीं त कथि करू, जाय छी हम आराम कर। कोनो जरूरी नहीं है, काम नहीं करब त आराम नहीं करू। हां भेले नहीं या अब खटत रहो कर फुट्टा बो के बात में चलत रहो, यह न हो। देखो हमरा टेंशन नहीं दू, हम काम खोजबे करबे आ करबे करबे। चुप, जितने कहलिए नहीं उतने करू। कथि कैला कथि से कते दिन चुप रहू? त पीट ढोल, पीट ढोल, ढोल पीट आ जनो पूरा टोला मोहल्ला के सार बेटी तू। त जाले बजबे ने घर में ताले कमाबे केना? एहने वकियाते कंठ फाड़ लिया त से यत। ए कंठ फाड़ लेबै न बजबो न कुछ काम त कमाबे केना? हां अब महाभारत चालू भ गेल, झगड़ा हो खरखर हो, झगड़ा हो खरखर हो। माय मते लोग कमाए एकरा कथि भल की देखियो क्या झगड़ा होई ही के। त झगड़ा हो छी त नाच करबै में। देखियो देखियो अर्जुन के पीटी बुझा के घर में घर में पीटी साफ के चोट छोड़ में तोहर पास लगा देबे त समझ जो। चलो न देख छी बुढ़िया। नहीं हम जेबे रूपचंद मां कॉलेज नहीं जो, ओइ सुन में फेरी में नहीं पार। ओहिले से सुनियो रखन का मन लगी सुन। रूपचंद मां देखतो त दुनु गोरा के मारतो। छोड़ दी वो न पूरा गांव के सुनाइत होती त अपना से घर में नहीं सुनाई। कोन मतलब छोड़ न दो, घोषणा बनल हबा। ये चल बाहर कमाए जाए कछु विदेश चल तो नहीं जाए विदेश। एक दिन से घर में बैठ के खाइ छल गा, हमर सांगे कमाए त बुझा छल बाप रे ऊपरे में आप न भोग सुत रहो माय आबै छी। हां चल हम त करे छी खरखरो झगड़ा हो खरखरो जो कुमार कर फुट्टा के। चल बे के नहीं सार बेटी तू घर में चुपचाप मार न जरा कर फुट्टा। तू कोनो वाला तो कोनो काम के नहीं छे। जो न सार बेटी घर में चुपचाप तू जो न घर में जाय देबे तब न जाबी गे। जाय छु त घेरे छै कहै छै जाइला। जो न आरामे करबे की तू करबे कथि? के हंसै है, हंसै है। दोसर के सिखल कम से कम नहीं आवे न सीखे देखे छै कथि चकवाइ छै तोरा नहीं देखे छी कते खुश है दोनों प्राणी। त उ खुश है त उ अपन करनी से खुश है, आ तोहर एहन करनी पर तू खुश रहबे। चलबे कि नहीं घर में? जो न हम नहीं जेबे। नहीं जेबे त रह यही ला। ओही बा कहि के नहीं तन ई एकर कहे नहीं सुधरे वाला है। केना घर चलाऊ हम परेशान भ गेल छी। हम जाय छी माय के फोन लगाबे आ सब चीज मंगा लेबे, लेकिन केकरो से हम कुछ मांगबे नहीं पूछबे नहीं। त क्यों जते पूछ लगी हमरा बाबा फेक फेक के बजी मंगाना लोग सब सब हमरा कथि जाइए। रे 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 अखन तक कलारियो ने भरने छै। भरी दीदी हो भरै छै। हैं पैसा लेबा के रही त केना कहै छी मालिक 500 कनि थैर के दियौ। ड्राइवर कहाँ? ए हां ए तू जे ओइ दिन हां चकदर के जे घोड़ा जी के रम कहबै छ बारिंग केला पड़ देला तू। साहु जी लोट गाड़ी चले जर्किन बर्दाश्त नहीं केलकै तोड़ देलकै त कथि करियो? तोरा तोड़ दिया आय, तोरा जे तोड़ देबो त घर फैमिली तोहर बर्दाश्त कर त। साहु जी गलती त केकरो से भ जाए ना, अब नहीं बाजू ना। अच्छा ठीके है क्यों ना है तो जब भाड़ा कनी विशेष कमैले है त कनी बचा के चलबै है ट्रैक्टर। हां साहु जी अब होते अब बचाइए के चलबै की करबै? हां बचाइए के चलै है, अनेदन छौरी मौगी के देखा त रमका नहीं दिह। 10 से 15 के स्पीड में चलेबे। हां हां होते होते लाबनिया जी का धो आ देलो। ओ डबरू अरे डब दे रे ए काम कर काम कर तो सब कोनो काम होतो ओकरा घर में झगड़ा लड़ाई हो। अबे आ बता ए तोरा मन में की है? तोरा मन में अरे बारा पहिले एते आब। आता के ताके है पहिले एते आब तू। रे रे रूपचंद बढ़िया बात न करे छ तो। बढ़िया बात तू करै छ। ए कथि भेलो? ए कालर काला पकड़ छ तो। अखनी त तोर कालरे पकड़ लिया ग, तोर एहन चाइल बना तोरा फांसी लटका देब हम। रे जोर पहिना कथि भेलु से पहिने कह। कथि भेलिया? तू हमरा एकटा बात कह। कह। हमर my तोरा कथि कहले कह? हां आए निकाल के हमर my तोरा। रे लव you हम लव you बायरिंग बायरिंग फूटल ट्रैक्टर के तैला के फोड़ लगबो हम। लाता कहीं लाता कते पावर। हां तोरा तोरा मतार के हम कथि कहलियो? बढ़िया बढ़िया बात कहलियो ना। बढ़िया बढ़िया बात तू कहला। तू हमरा एजे बढ़िया बढ़िया बात कला तू तो हमर घर बिगाड़े वाला बात करै छ घर बिगाड़े वाला घर बिगाड़ देलबो तोरो। देखा डमरू तोरा हम समझा दै छियो अपना काम से काम के मतलब मात्र राख हमरा घर में की होय है नहीं होय है बीच में नहीं पड़त। अच्छा ठीक है जो जो ना आज दिन के बाद नहीं कुछ कहबो तोरा भाइयों के नहीं कुछ कहबो तोरा माइयों के कुछ नहीं कहबो तोरो नहीं कहबो जो। हां हमरा खान खदान से दूरिया बना कर रह दूरिया ने तो नकबा आशा चेंज कर देबो। अरे जो ना ता सर हमरा मारा वाला जो सर जो सर तो डमरू पर हाथ उठैला भारी पर तो सर तोरा भारी तोरा घर के राज ने कह देलियो तो हमर नाम डमरू नहीं। सर घर में रहै छी त घर में हर हर खटखट बाहर जाइ छी त बाहर काम नहीं मिलैया। सर भिन भ के हम गलती त नहीं कह देली कथी सब सोचे छी नहीं सोचबे बात सब कनी आरामे कर लै छी फेरू। आया कथी बेर सोचे लगलिए है कहाँ कथू सोचे छिए नहीं कुछ सोचे छी त घर के ला धललिए दो आई गई तू हमरा मार के खा जेबे की केना। आया नीक बात कहै छी त हमरा खोखिया के ला लगै छी तू नीक बात बजबे नहीं कर छ कखिन तो आ तू नीक बात करै छ कमाई ला कहै छी त आब हम ही बुर्बक भ गेली नै फेरू भर भर बजबे त कथी नहीं बाजू देखी तोरा खाना बने है त कथी हम जाके खा लिए कहै छी आके कतौ जाके काम खोजू त एना बैठला से घर चले वाला है। भाई रुक ना आधा घंटा शांति से बैठ ना आई 2 दिन से बैठल छी आधा घंटा से बैठल छी। हां ले चले जेबू त तोरा सुकून मिलतू घर ने बैठल में एकरा कते निमन लगे है कुछो नहीं घर में कमाई कहै छी त बज्जर गिरा के घर में बैठल है। माये खैबै नै बन गेल है गे केकरा कहै छी खाइला गदैया माय के कहै छी खाइला कि केकरा कहब हम माये जहै से तू माय के कहै छी बेवकूफ बुझी छी हमरा हे हमरा ल त तेवर में नहीं बाजू चुपचाप जाओ ऐसा। हे भगवान जे हमरा देख के कहैत होतै ओकरा मुंह में लखवा मार दिहा। हे कोरी फुटत अहीं के दिया में बज्जर गिर पड़त अनहली बीमारी लाग जात हमरा के कोरी फुटत या सार के बेटी मुंह संभार के बोल नहीं त मुंह बत्ती लेखा उधार देबौ उधार दे कोई फुट्टा एक बाप के बेटा से त भीड़ त दे में लेते याता याता। देखू भौजी मौगी छी त मौगी जका रहू मर्दावा लेखा सीना मौगी बुझाइ मर्दावा से मुंह लगा लेलकै। हे मौगी छी त कमजोर नहीं बुझू अहाँ से मर्दावा के 4 पटका लगा देबै रहबै अपने मने लगा देबै ता के हमरा घर वाला के 4 पटका लगा तकरा त हम 10 पटका लगा देबै। देख लियो बहू के कहियो चुपचाप घर में चल जा अहाँ जन होया यहां बाजू गे तू के ला लिए गे के ला लिए तू बर्दाश्त नहीं होय आउ अहाँ के कोई कुछ कहत त हम बर्दाश्त करबै हैं दोसर खराब है त हम खराब नहीं जाय छी बना तू चुपचाप घर में जो त से है बेसी मुंह नहीं लगाओ जे हां जो ना के खराब है या नहीं है ना से दुनिया बुझ जाई टोला के लोग देखई अपना खाए ला जुरबे नहीं करे घमंड त आसमान पर हब हटो साइड हो जा ना अंगना बाटे वही वही अब फूट जाए ओय में आ जाय ओय बाटे जाओ ना रार नहीं करू हम हुआ उगी छी ई कथी बेवकूफ जोरे हम बेवकूफ बना जाओ के है बेवकूफ तोर घर वाली बेवकूफ तू बेवकूफ तोर सास ससुर बेवकूफ आ तू बड़ निमन छे त निमन छी नहीं तब ने सास के रखने छी अपना में तब ने गांव में नाम चलै आ एकटा के चले नाम देखे छी फट दबर कूद के चले त बोलू के कथी बची लड़ाई मन रहै सार अपने आप के स्मार्ट समझैया सार ट्रैक्टर से रखने त कथी गांव के पूरे के चलेतै सर हमर घर बिगाड़त कथी भेलु बेटा आगे my. हां तोरा हम खाय पीला दै छियो कि नहीं दै छियो तोरा पेनहै ओढ़ै दै छियो कि नहीं दै छियो तोरा रहै ला घर देने छियो कि नहीं देने छियो देने छके सब कुछ करबे करै छियो हम आ तब उल्टा सीधा अपना फैमिली में बजने छले डमरू डमरू के पीट के लिया कथी उल्टा सीधा बाज देल को डमरू से पिटलिया कथी ने बजलिया तोरा कथी कहल को डमरू कहानी भेटल रहू त जीविका ल करे हे। हां रे बेटा हमरा कहे तू ठकै हो तोरा तोहर जेटका बेटा तू जीविका ल के अलगे खइहे आ हमरा ल कथी बजे जे बोलू तो अपना माई के दुख कैला दै छी तोहर माई हमरा ल कनी छलो। हां हम कहले हे अर्जुन मा हती अर्जुन मा दिया कनी त न बोलू तोरा दिया कह चलो सार बोलू रूपचंद नाम तोरे है कि अर्जुन के नाम है रे हैं नहीं रे बेटा उ ठीके झगड़ लगाओ न हो तो सार के देलिए पिट पिटा के ओकरे ट्रैक्टर ल जाक ड्राइवर खलासी और काम करबे करे छले घिचलिए ओनर से कार पकड़ आ देलिए खूब ठीक काम कर ले बेटा उ झगड़ लगाओ नारत जी ओकर पुट्टा चल चल घरे चल। चल एहन एगो दूगो बागर जे हमरा घर में एना जे करते ना। हाँ। तो सार के हम अलग करते रहबे। फेंकते रहबे छिटते रहबे हम एहन दूगो के। चल ठीक काम कर, चल तू चल चल। कहलिया आके बाप पता है नहीं है पापा की बात है नहीं है नहीं। सुनो ना, दुकान में काम खाली हवा नहीं? खाली दुकान में, दुकान में काम खाली नहीं है? नहीं। झूठ बजी छे। हाँ हम झूठ बजी छे, स्टाफ नहीं रखे छे। तोहर बाबू रखे छलु पहिने? रखे छले पहिला, जहिया से हम रहे छे तहिया से स्टाफ नहीं रखे। ए अकेले संभाल ले छे? हाँ। अहाँ धिया पुता छी बुझलिए, अभी यहाँ पढ़ू लिखू, हम अहाँ के दुकान के संभाल दै छी। गेट खोलू त कोना खोली? आई नहीं जरूरी। बड घर में समस्या है, हमार मतारी बूढ़ आ ओकरा कैंसर ही भ गेल, नहीं कमेबे त ऑपरेशन कत से करेबे। गेट खोलू ना। से अहाँ के समस्या है, गेट नहीं खोला। अरे सर एक बिता के जन थे आ बड़ खच्चरी नहीं है काम खाली है ना जाना। साचे साचे सर बेसी बजबी त कहूँ किलो फेंक के नहीं मुंह पर मारे। ठीक है आ कहलिए अब अहाँ के पापा त एक बाजी पूछ के कह जाना हम ही छी मालिक। अरे सार चल सार के चल गेली माया। हां हो ई कला त फफिया है डमरू के मारल कहिया का दोनी कैला पूछो ना कैला मार लिया अपना घर दिया उल्टा सीधा बजल त तखन तनी पूछली कहा के मायो के उल्टा सीधा कल के हमरो उल्टा सीधा कहै छली त सार के पिटी नहीं। हे भगवान त कहल के त कहाबते हाथी चले बाजार त कुत्ता भोके हजार दुश्मनी करे गेलिए हम ओकरा झरे। दुश्मनी कथि के लिए जाके समझेलिए कि एना नहीं कर। देखियो त माये मुंह केला भगवान दनी मुंह से समझा देते त नहीं होते, पीटा के जरूरी छले। आ मुंह से समझा वाला आदमी ने उ पैसा वाला आदमी सार के पैसा के भूत सवार भेले ओकरा पर। हे आस्ते करना जरूरी है पिटल कहिया। चुपू माया अहाँ नहीं बुझी छी, गांव घर में लोग सब नहीं निक है आपके टाइम में बुझलिए। एक तो देखै छी अपना घर के लोग केहन भेल जाय है। हे दोसर के टेंशन छोड़ू, खाना बनले त हमरा दो, हम काम पर निकलू। हां दह बुआ के खाला जते काम में तोरा इतने खेला रहै छौ। हल्लू my हम निक बात कहै छी त हम ही खराब भ जाइ छी सब लागी बुझलिए। दै छी खाइला। देखी आप देखी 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 कथि गांव में सब अहाँ के कहत एना है ओना है सबके पीट ने फिरबै। सर जी हमरा घर पर औरी बते ओकर हम औरी तोड़बे करबै। ने कनिया समझाबै छौ ओहो नीके लागी समझाबै छौ। बैठ खा ले तू बैठ। हमरो दादा खाला बउआ के दह खाए लागी। सार 10 टा दुकान में बौआ ले लिया आ एकोटा में जे कहते एको घंटा के काम है ना। आ भगवान जाने कैला नहीं काम दै है। हमरा बुझाय भीन भ गेली तै के पाप तनी निकली है ना, वही के पाप केना निकलते। आ घरे जे जैबी त फेर सार बेटी चर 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 पर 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 करते सार माथा हैंग कर देते रहिया। नहीं काम काज मिले है नहीं घरे चैन से रह दे तो सार हम जाओ कत मर जाओ कि कट जाओ आप तो हमरा कुछो नहीं फुराइयो। हो भगवान ठीक है काट देलिए अब बढ़िया जका मिला दै छियै एकरा। हां बढ़िया जका मिला के आ तब देबै भैंसी के खाइला। रे रे अर्जुन केना छे? बड़ टेंशन में बुझा छै की बात? हाँ हो भैया मन तो करियो मर जाओ तते टेंशन हो दिमाग पर चढ़ गेल। मर तोरा अब कथी के टेंशन हो हीरो? देवे तू एते टेंशन बढ़ा देने छा कहै छा कथी के टेंशन है। काम नहीं दै छो तू आ कतौ काम नहीं मिली है कत से हम खैबे आ पीबे? ये काम रहते तब नहीं दब। ए तोरा खाए पिए के लागी पैसा नहीं? हाँ मैं हमरे नहीं घरों में कुछो नहीं। रे सर तो तो हमरा केला नहीं कहले कि डमरू भैया हमरा पैसा दा। भाई काम मांगे छे त काम देबे नहीं कर छा तू हमरा पैसा देबा? रे देबू पैसा देबू लेकिन पैसा हम तारा वही शर्त पर देबो। हाँ। तोरा तोरा घरारी तो हो 10 कट्ठा हो कि नहीं हो? हाँ। आय? हाँ। तो दोनों भाई में जब फाट करबी तो 5 कट्ठा होते ओकर आ 5 कट्ठा तो है ना। तोरा नाम पर लिखवा दिया। रे हमर नाम केला करबे? जे उ 5 कट्ठा तोहर फाट में पड़तौ ना उ हमर जिम्मा the दिहे आ ओई के बापत पैसा हम तोरा देबो अपन घर चलै है। ओई पैसा से घर वाली के तरुआ खियो कि मरुआ खियो जे जे मन होतो से से खियबी। आ कुछ दिन के बाद तो कमेबे करबी। हाँ से त कमेबे। आ जेना जेना कमेबे ओना ओना हमरा पैसा देने जइया। जो जे पैसा देल भ जतौ तो जे पेपर देने रहबे जमीन के उ पेपर ल लीहे। त तू एना में मानबह? जे कैला नहीं मानबे, तो हमरा ला काम करे छे आ तोरा हम एहन बुद्धि देलियो जे सांपो मरि गेला आ लाठियो नहीं टूटलो। हां त ई बुद्धि केहन लगलू से कह? बड़ निमन। त कहिया देबा पैसा? पैसा तोरा आइए the देबो, अखने the देबो, लेकिन तू खाली ई बुझे जे तोरा बुद्धि कम जे होतो ना त तराक दबर हमरा ला चलि आबे। कहने नहीं छलियो अइब, लेकिन तू ओहि दिना डांट के भगा देला, ओहि दुआरे नहीं एलियो। अब तोरा नहीं डटबो, तोरा जे समस्या होतो वो हमरा आबे कह। त सुन ना, कहला समस्या पड़ती त हमरा 1000 के समस्या है त the ना दा। 1000 रुपया हम पहिने त तोरा केना the दियो? तोरा एकर पैसा the देबो आ त कभी हम लेनही नहीं छी त हम कत देबो तोरा खिहार? हां हो से बात तो सही कहलो, हम बेईमान आदमी छी कनी मनी। तब तो बुझते छी हम बेईमान छियै, त ओना नहीं होतो। तू जमीन के पेपर ला हमरा हाथ में धर आ तो पैसा जखनी मंगबे तखनी तराक तराक देने जेबो। हो हम पेपर हमरा नाम में कहाँ है? नहीं पेपर आन दियो। केकरा नाम पर होता? केकरा नाम? माई के नाम पर है। ए तोरा माई लह? हां। तो देखी हम तोरा जेना जेना बुद्धि देबो ओना ओना करहे। ला काम न कहै छ, बुझली? होते। हां त अबै छियो साँझ में लिया पैसा तलान तखनी जियो हम। जो ना आ जना जना कहलियो हिसाब से करे, बुझले? होते होते। तू हमर फेवरेट भैया चा। ए आइन सुन ना, घरे हमर नाम नहीं खोले ना सार कुछ नहीं देबो ना। केना खोलते बत देखता। अच्छा जो ना वनाई तो घर के आदमी एहन खुनिया हो। एगो आर ल लियो कदी चुमा। ए दाढ़ी नहीं गोरी हो जो ना सार तोहर भाई हमरा घर पैस के मारने हो। जो ना सार तोरा घर में एहन नतीजा लगेबो ना जे सार देख के है।